हो राम सेवक। नमस्कार, हम छी रामसेवक ठाकुर आ हम आबि गेल छी अपना सभक लोकप्रिय कार्यक्रम मिथिला चैप्टर पर की हो रामसेवक। आउ रामसेवक, आइ एकटा गप लऽ कऽ आबि रहल अछि, एकटा कथा जे अपना सभक मिथिलाके जे छै सीमा, हालाँकि सीमा जतऽ मैथिली बुझै सुनै सबटा हमरा सभक मिथिले छियै। झारखण्डमे सेहो मैथिली भाषी कतेक छथि तकर एखन गणना कऽ रहल छथि ओहिठामक संस्था लोकनि। तऽ पश्चिमी चम्पारणसँ लऽ कऽ मुंगेर तक अपना सबके इम्हर पूरा अपना सब मिथिले छियै। तऽ एक बेर की भेलै तऽ बेगूसराय दिसके गंगा ओहि पारके दुल्हाके बियाह भऽ गेलै अपना मिथिलामे। मिथिलामे बियाह भेलै तऽ कनेक भाषाके अन्तर छै। 5 कोस पर कहै छै जे कोस कोस पर पानि बदले आ 5 कोस पर बानी, एहिना किछु कऽ के छै से छै। तऽ ओ जे बर एहिठाम एलै तऽ अपना सभक जे छै गोठ दरभंगा मधुबनीके भाषा कनेक बेगूसरायके भाषा ओहिमे कनेक फर्क छै आ बाजऽके टोनोमे फर्क छै। तऽ ओ बर जे एलखिन बियाह करै लए तऽ विवाह दान सारा चीज भेलनि, अपन ई भेलै। तऽ किनको जमाय अबै छै तऽ देखल स्त्रीगण सब अबै छथिन तऽ लड़का बर बड़ सुन्दर रहथिन। तऽ अपनामे गप जे ये कते सुन्दर बर छै, ये कतऽसँ ताकि कऽ अनलखिन, ये जेहने देखियौ बुचियाके कपार आ जेहने अपने भगवती सनके छै आ तेहने भगवान राम सनके बर अनलखिन हँ। ओझा की नाम छियनि? ओझा चुप। फेर कहै छै ओझा बाजौथ ने, ससुरारिमे जे लाज करता तऽ सरि सर होइ नोचि लेतनि। ओझा बाजौथ ने, की नाम छियनि? फेर ओझा चुप। ताबतमे एकटा बूढ़ी एलखिन, गै छौड़ी सब कने हमरो देखऽ दे ने गै, एना तऽ लोक लोक छियै ने, ये ने देखलहुँ सुनलियै जे फलना के बेटीके बियाह केलनि हँ, जमाय बड़ सुन्दर छै, भगवान खूब भोग दौ, हमरो कपारमे एगो पोती छै बाबा बैना देखलो बतथिन कने देखऽ देते। अहाँके बाबूके बाबूके कते सुन्दर मुँह होइ छियै, बाबूके की नाम छी? एहि बेर ओझाके अपन पावर आबि गेलै, कहै कि मरे बरघाई नाम तऽ हथधरिये घड़ीमे कहि देलियौ, आब हमे की कहियौ घंटा। बाप रे बाप, अन्याय भऽ गेल। फल्लाँ बाबू अपना बेटीके गर्दन काटि लेलनि, अपना बेट जमाय जे छै से बताह जमाय अनलनि। कहू तऽ भरि गाममे सबसँ श्रेष्ठ बाबीके जे छै से कोना घंटा देखा देलकैया। आब तऽ साउस ससुर सबटा बेकल जेना तेना विदा भऽ कऽ जमाय गेला। जमाना किया कहलखिन तऽ कहाँ कुछो बोललियै हमे नहि, ई सब गारि होइ छै ठाम बड़ा मुश्किल लागै छै। हमरा सब जे किछो बोलियौ तऽ यहाँ गाली होइ जाइ छै, एहन कोन भाषा भेलै अपना सबके। बेचारा गेल अपना गाम पर। बीचमे अहाँके हाई इसकुलके मास्टर सबके जिला बदर ट्रांसफर भेल, ताहिमे मिथिलाके एकटा मास्टर साहब गेल रहथिन ओहि गामक हाई इसकुलमे। तऽ छौड़ा सब पुछलकै, अरे अरे ससुरार नहि जाइ छी? अरे की जइए रे, वहाँ केना छी छा कए कऽ बोलै छै, हमे कुछो बोलै छियै तऽ हमरा पागलो कहै छै। कहै छै से कोना मिथिला भाषा की भाषा छै, हमे सब मैथिली नहि बोलै छियै की? कहलकै इसकुलमे मास्टर एलैए, जाकऽ सीख ने ले। के मास्टर? आ चौधरी जी जी। आ चौधरिया उहेँके छिकै। गेलै भोरे भोरे तमाकू चुनबै। प्रणाम मास्टर, बड़गाई भैया चिन्हलो हमरा? मास्टर साहब मुँह धोइत आ नव नव बेगूसराय जिला गेल, डरे तऽ अदंक ने। हँ हँ किया नहि, हँ मास्टर हमहूँ बलदेवे गुरुजीके बेटा छी। हँ बैसू, की बात? बड़गाई भैया की कहियो, कहाँ करम टगल रहे हमरो शादी तोरे इने भए गेलै, आ वहाँ कुछो बोलै छियै तऽ ओ सब गाली मानै छै। हमरा मिथिला सिखा ने, मिथिले सिखा देब अहाँके की होइए। अरे वहाँ ऐसे ऐसे बात भेलै, हमे के कहलियै जे नाम आबे की कहियो घंटा, नाम तऽ पूछि लेलको धरिए घड़ीमे, ओकरा बड़का गाली बुझि गेलै वहाँ, आ हमरा पागलो सब कहै छै। तऽ सुनू, अहाँ ओहिठाम सीमित शब्दके यूज उपयोग करब, जेना बोलहो तऽ कहलको देखियौ तो के छी की छियै? कहै छै बड़का अयबे मास्टर बाबू लोटा छिकै लोटा, हमे नहि जानै छियै लोटा छिकै। कहलकै लोटा नहि, ओकरा जलपात्र कहै। ठीक छै, जलपात्र। अच्छा एकटा गप कहू तऽ, ओ देखियौ तऽ ओहिठाम ओ बूढ़ा की पी रहलखिन हँ? बड़गाई बे मास्टर बा, हुक्का पियै छै, हुक्का। बुढ़वा टीबी बेमारी भए गेलै तैयो हुक्का पियै छै। हमे नहि जनै छियै हुक्का। कहलकै हुक्का नहि, ओकरा गुड़गुड़ी कहियौ। कहलकै गुड़गुड़ी, ठीक। आब सुनू, आब एकटा वाक्य बना दै छी की ओहिठाम जायब, आरामसँ बैसब और कहबै, मैथिली छोड़ू, अहाँ पुते मैथिली नहि समझ, अहाँ हिंदीमे कहबै, ए जी जरा सुनिए, पीतल के जलपात्र में स्वच्छ जल तो लाइए। किया ई लोटा पितरे के छिको? नहि छियै पितर के, मानि लिअ अहाँ कहबै पीतल के जलपात्र में। आ ठीक छै मास्टर गेलै। बड़का बा सुन ले, एहि बाजी जे हमरा फेर बेकूफ बनौलकै ने तऽ बुझि लेबहक तोहें। गेल सासुर। सासुर पहुँचलै, गाममे हल्ला भऽ गेलै, फल्लाँके जमाय एलै, फल्लाँ के वएह बताबा एलै हे वएह। नहि नहि नहि, आब चलू देखै लए। ओ जाकऽ दुआरपर बैसल। ससुर आङ्गनसँ एलखिन, तखन दुआरपर जमाय बैसल छै। ससुरके देख कऽ कहै छै ओ जमाय, ए जी जरा सुनिए, पीतल के जलपात्र में स्वच्छ जल तो लाइए। ओ ससुर गेलै, अपन लोटामे जल आनि कऽ देलकै, स्टीले तेस्टीले वलामे। आङ्गन कहलकै, हे जमाय अयला, जमाय तऽ आब अंग्रेजिए बजै छै। आ कि साउस दौड़लै, गै माय, गै माय, गै धोची सब सराबि कऽ खा गेल हमरा जमाय के। कते सुन्दर अंग्रेजी हमर जमाय बजै। कहलियै एगो ओझा कहथुन तऽ, ए जी जरा सुनिए, पीतल के जलपात्र में स्वच्छ जल तो लाइए। या काकी, ये मौसी, ये सुनिए, ये हमर जमाय कते अंग्रेजी बजै छथिन, ये मैया, ये भौजी, पूरा टोल किस तरह। ओझा के कहथुन तऽ ओझा तो तो कहथिन, ए जी जरा सुनिए, पीतल के जलपात्र में सब जल तो लाइए। गए मैया गए, ठीके अंग्रेजिए बजै छथिन गए। आ कि फेरो बुढ़िया एलै, चारि पाँच टा धियापुता। अगर छौजी साहब, अगर सुनलिए, हमर आशीर्वाद देने रहिए जे भगवान ककरो घर नहि उजाड़थुन, आ सुनलिए बैस गेलै फलनाके बेटीके घर ने, कनि हमरो सुनऽ देबै बाबू। ओ झूले झूले देले, ओझा नीके रहो, नीके, हमरे आशीर्वाद जाय, अंग्रेजी बजै छथि ओझा, एक बेर हमरो सुना दो। ओझा तऽ कहैत कहैत अकच्छ भऽ गेल रहै। फेर वही बुढ़िया कहै छै, मरे बरगाही, अभी तऽ गुड़गुड़ी बोलबे नहि केलियो, अभी के सुनलहो घंटा।